नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल मधुबनी खान पान में अपने सबके बहुत बहुत स्वागत करै छी। हम आइ अपन पहिल वीडियो यूट्यूब पर अपलोड करऽ जा रहल छी, तेँ सोचलहुँ जे माछ भात आ साथमे बैगनके तरुआसँ ही किया नहि शुरुआत कयल जाय, जे मिथिलाञ्चलमे माछ बहुत शुभ मानल जाइ छै। शुभ काज माछेसँ करी। माछ बनबै लए जे हमरा सामग्री चाही, 2टा प्याजके पेस्ट, नमक, हल्दी, नींबू, धनिया पाउडर, 2गो टमाटरके पेस्ट, पीला सरसों, हींग, अदरक लहसुनके पेस्ट, पचफोरन, 2टा लाल मिर्च और ई तोरे ला तेल। ई 1 किलो माछ है। एकरा हम बढ़ियासँ धो लेलहुँ। धोलाके बाद एहिमे हम आब नमक, 1 चम्मच नमक देलियै और ई हल्दी और 1 चम्मच ई लहसुनके पेस्ट है, सब दऽ कऽ बढ़िआँसँ मिला देबै जे सब मिक्स भऽ जाय माछमे। एहिके बाद हम एकरा आब तरऽके तैयारी करब। तऽ कढ़ाहीके हम पहिलेसँ गर्म कऽ लेने छी। आब एहिमे हम तेल डालबै। तेलोके बढ़िआँसँ गर्म हुअ देबै। अगर कच्चा रहत तेल तऽ माछ सटऽ लागत। देखियौ, हमर तेल गर्म भऽ गेलै तऽ माछ धऽ देलियै आओर एनाही कऽ कऽ माछके तैर लेब। कनि माछ लाले कऽ कऽ तरब। नहि लाल रहत माछ तऽ झोरमे देबै तहन ओ टूटत। एहि दुआरे माछके हम कनि लाल कऽ कऽ तरलहुँ। देखियौ, एनाही 2 घनी 4 घनी जे हुए सबके अपन तैर। माछ सबटा तरा गेल हमर। आब हम एहिमे कनि फोरन दऽ दै छियै। आधा चम्मच सरिसो, आधा चम्मच पचफोरन और अदरक लहसुन के 1 चम्मच पेस्ट छै, ओकरा दऽ कऽ कनि एक रत्ती भूजि देबै। जहन अदरक लहसुन कनि लाल भऽ जेतै, तकर बाद एहिमे हम 1 चुटकी हींग धऽ देबै। हींगोके बहुत बढ़िआँ टेस्ट आबै छै माछमे, एकटा अलग टेस्ट आबि जायत। आओर ई प्याज, 2गो प्याजके हम पेस्ट बनेने छलियै। आब प्याजके कनि बढ़िआँसँ भूजि देबै। जहन प्याज लाल भऽ जेतै, तकर बाद एहिमे हम आब मसाला सब देबै। प्याज लाल भऽ गेलै। आब एहिमे हम 2 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी और ई नमक दै छियै। स्वाद अनुसार नमक देबै, कियाकि तरहोमे नमक देने रहियै, ओही हिसाबसँ देबै नमक। अपन हिसाबसँ नमक दऽ देबै आओर एकरा कनि भूजि देबै जे धनिया पाउडरके जे कच्चापन छै से खतम भऽ जाय। एकरा भूजि भूजि लेब बढ़िआँसँ। अगर हमर ई माछ बनबऽके रेसिपी अहाँके पसन्द आयल हैत तऽ हमर चैनलके लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कऽ देब आओर हमर चैनलमे जे बेल आइकन छै, एकटा घंटीके निशान, ओकरा दबा देबै ताकि हम नए नए वीडियो जे डाली तऽ अहाँ तक सबसँ पहिले पहुँचे। अभी हम टमाटर देलियै आ कनि भूजि देलियै टमाटरके। आब हम ई सरिसोके पेस्ट दै छियै। हमर ई 1.5 चम्मच सरिसोके पेस्ट अइ। अगर एकरा अहाँ प्याज नहि देबै तऽ एकरा कनि बढ़ा देबै आ कनि बढ़िआँसँ आब सरिसोके भूजि देबै। देखियौ, एकरा बढ़िआँसँ भुजबै। मसाला भुजैमे माछके टेस्ट बेसी बढ़िआँ लागै छै। आब एहिमे हम कसूरी मेथी धऽ दै छियै। कनि कसूरी मेथीके हम पहिले गर्म कऽ लेने रहियै, ओहिसँ बहुत बढ़िआँसँ अहाँके क्रश भऽ जायत कसूरी मेथी। तैँ कनि कसूरी मेथीके गर्म जरूर कऽ लेब पहिले, तकर बाद एहिमे धऽ देबै। देखियौ, ओकरा भूजि कऽ आब एहिमे हम कनि एक रत्ती पानि देबै। ओही मसालावला कटोरीमे सँ कनिक दऽ देलियै, 2-4 चम्मच पानि देलासँ तेल बहुत जल्दी छूटऽ लगै छै। आ तब तक एकरा भुजबै हम मसालाके, जब तक साइडसँ तेल नहि देखाए लागै। 1-2 मिनट तक भुजबै एकरा हम। आब हमरा उम्मीद अइ जे हमर ई रेसिपी अहाँके बहुत पसन्द आयत। आब हम एहिमे देखियौ साइडसँ तेल देखाए लगलै, तऽ कनि एक रत्ती चला दै छियै। आओर एहिमे 1 कप पानि देलियै। हमरा बहुत पातर नहि करऽके छै झोरके, तेँ हम 1 कप देलियै। अगर अहाँके आओर चाही पातर रस एकर तऽ अहाँ 2 कप पानि धऽ देबै। आओर कनि एकरा उबाल आबऽ देबै। जहन उबलऽ लागै तऽ सबटा माछ एहिमे धऽ देबै। आरामेसँ देबै, कियाकि उड़ै छै अखन, ताहि दुआरे आरामसँ सबटा माछ एहिमे धऽ देबै। एकरा हम आब 5 मिनट तक बढ़िआँसँ पका लेब, कियाकि माछ तऽ ओनाहु तरल रहै छै, तऽ बेसी देर पकबऽके जरूरत नहि छै एकरा। 5 मिनट जरूर पकऽ बड़ छोड़ि देबै गैसपर, जे माछके जे अपन फ्लेवर छै से रसमे आबि जाय। देखियौ भऽ गेलै माछ तैयार। आब एकरा हम सर्विंग ट्रेमे निकालि कऽ ऊपरसँ धनिया पत्ता आओर नीम्बू आधा निचोड़ि देबै। आब हम बैगनके तरुआ बनाबऽके तैयारी करै छी। मिथिलाञ्चलमे तऽ थारी तखने कम्प्लीट होइ छै जहन कनि तरुआ बघरुआ रहै छै साथमे, तखने। तऽ हमरा ई बैगनके तरुआ बनबै लए हम बैगनके पातर पातर काटि लेलहुँ स्लाइसके रूपमे। आओर ई 1 चम्मच पोस्तू दाना, 4-5 टा लहसुनके कली, आओर ओहिमे 2टा मिरचाइ धऽ कऽ हरियर, ओकरा हम सिलौट लोढ़ी पर पीस लेलहुँ। ओहिमे 1 चुटकी हल्दी आ नमक आ नीम्बू धऽ कऽ बढ़िआँसँ मिला लेब, जे कनि खट्टा टेस्ट आबि जाय। नीम्बूके जगह पर अहाँ आमचूर सेहो दऽ सकै छी एहिठुम। आ बढ़िआँसँ मिला कऽ एकर बहुत बढ़िआँ टेस्ट आबै छै। एहिमे अहाँ धनिया पत्ता सेहो दऽ सकै छी। आओर हम एहिमे बैगनके बीचमे लगा देबै, कनि एक रत्ती जादे कऽ लगेबै। आ एकटा बैगन ओहिमे साटि कऽ एनाही सब बैगनके बना कऽ राखि लेब। अहाँ लौकीके सेहो बना सकै छी एनाही। ई बेसन लेलहुँ हम 3 चम्मच बेसन, 2 चम्मच चावलके आटा देबै एहिमे हम। ई नून छै, कनि नूनो धोए दै छियै, कमे देबै कियाकि अथियोमे पोस्तुओमे देलियै यऽ, ताहि दुआरे हिसाबेसँ अपन स्वादे अनुसार देबै। आ पानि दऽ कऽ कनि कनि ओकरा बढ़िआँसँ घोल तैयार कऽ लेब, गाढ़े राखब। कनि ओहिमे हल्दी आ ई कनि अदरक लहसुनके पेस्ट छै, दऽ कऽ बढ़िआँसँ मिला दै छियै। देखियौ तैयार भऽ गेलै घोल। जेना अपने सब पिठारके जे पीस कऽ बनबै छलियै, बस ओनाही ओतबा राखऽके छै गाढ़ा ओकरा। आब एम्हर हमर कड़ाही गर्म होइए, ओहिमे हम तेल धऽ देबै आओर ओ जे बनेने रहियै बैगनके दुनूके साटि कऽ ओकरा ओहिमे गरम तेलमे धऽ देबै। 2टा के 3टा के धऽ कऽ छानि लेब। जहन ई नीचासँ लाल देखाए लागत बैगन, तहन एकरा बढ़िआँसँ देखियौ आरामसँ पलटि देबै। कते बढ़िआँ कलर एलै। आओर कनि चावलके आटा छै तऽ क्रिस्पी सेहो हेतै। आब एहि साथमे हम हरियर मिरचाइ सेहो 2टा धऽ दै छियै, इहो खायमे बहुत टेस्टी लागै छै। आ दुनूके हम बढ़िआँसँ लाल कऽ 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 पलटि पलटि कऽ छानि लेब। आब हम निकालि लै छी। देखियौ, बनि गेलै हमर बैगनके तरुआ, तैयार भऽ गेलै। हमरा उम्मीद है अहाँके बहुत पसंद आयत। एक बेर अहाँ जरूर ट्राई करब। देखियौ, कते बढ़िया लागै छै तरुआ देखोमे फूलल फूलल। और ई हमर थाली तैयार, माछ भात बैगन के तरुआ के साथ। अगर पसंद आयल है तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ देब और साथ दै ला धन्यवाद।